लिपस्टिक तो उड़ल नहीं है? नहीं नहीं। तो ढेर ले लेबी। कैमरा ऑन कर ना जल्दी ले, से। ले। आदमी सब ही उम्हर। हाँ। ऑन भेल? हाँ, हाँ। बैलेंस मिला और फोकस मिला फोकस। ले एक्शन ले। ए एक्शन के बच्ची, एक्शन कथी ला होय है? पहले देखी ना हमर मुंह निक लगी देखे में सुंदर। हाँ गया। चल ऑन कर। नमस्कार दर्शक बिन, हम रिपोर्टर पूजा मंडल और कैमरा वोमेन लक्ष्मी गुप्ता जी छै। चलू आई हम मिथिलांचल के एकटा फोक गांव में आयल छियै, जेकि नेपाल में अखन चुनाव के बहुत जोर शोर से चहल पहल भऽ रहल छै। उही मसाला लगाबऽ के लागी हम पूजा मंडल आयल छियै। चलू अहाँ सब दिल पर हाथ राखि कऽ हमर समाचार देखू। और चलू एकटा पंडित जी सेहो आयल छै, हुनके से बातचीत कर छी। आउ आउ चलू आउ। नमस्कार पंडित जी, हम सब अखन चुनाव संबंधी कुछ बात विचार जानकारी लेबऽ के और दर्शक बिन के देबऽ के लेल अहाँ से कुछ वार्तालाप करऽ चाहै छी कि अखन चुनाव में कोन नेता के चहल पहल ज्यादा छै, कोन नेता जीत से कहू तऽ। बोलै छी ना पंडित जी? कहलहुँ कोन नेता के अखन चहल पहल बहुत जोर तोर से चल रहल छै से कहल जाओ। पंडित जी की अहाँ बौक छी की सुनाई कम दे रहा है? बौक है तो तोर दादी, तोर पूरे खानदान। जब बोल रहल छी तो बोले किया नहीं छी? कहलहुँ चुनाव में कोन नेता के अखन चहल पहल ज्यादा छै, कोन नेता जीते वाला छै? पैसा देबी? पैसा? पैसा हम कतऽ से देबै? यो हम पत्रकार छी, अखन जानकारी लेबा चाहै छियै चुनाव संबंधी और दर्शक बिन के देबा चाहै छी जानकारी। की विचार अहाँ के? पैसा देबी? नहीं, पैसा हम न दे सकब। की अहाँ चुनाव के बारे में दू शब्द किछु कहि सकबै? पैसा नहीं देबी तो चुनाव के बारे में कथी ले बात करै छी? देखियो दर्शक बिन, एहन एहन जनता जब रहता है समाज में तब नेता के तो ओने चर्बी चढ़ जाते। देखियो पैसा के बिना बात नहीं कर रहा है कि पंडित जी सही बात है? दही चूड़ा कते तोड़ रहे छी कि जब पैसा नहीं यहाँ के मिल रहा है तो दही चूड़ा तो जरूर तोड़ने हो भाई। तोड़ना चाहिए मर आए नहीं तोड़ना चाहिए, पैसा दे ना। देखियो दर्शक बिन, एहन एहन पंडित जी की करत होते, समाज के बिगाड़े है कि सुधारे छे? पैसा बिना तो मुहे नहीं बोले छे कि ई समाज के कहियो भल भलाई कर सकी है कि टकला पर ढील चलिया? आइ गे एते लबर लबर कथी ले बजै छी? तू पाइ नहि लेने छी? पाइ हम लै छी, सरकार पाइ दै छै, हम नौकरी करै छी, सरकारी नौकरी छै, पत्रकार छियै। तऽ हमहूँ पाइ लए कऽ देबै भोट। देखियौ दर्शक बिन, ई जनता पाइए लऽ कऽ वोट देतै नहि तऽ नहि देतै। आब केहन नेता की ए, चुप चुप, देखै छी अखन तो पेट खाली है, पाइ देबी तब ने खेबा। पाइ खाइ छी कि भात? दही चूड़ा, दही चूड़ा। देखियौ दर्शक बिन सब, ई पंडित जी पेटूराम छै, बिना खाइले पीले कुछ नहीं बोलै छी, ओहि दुआरे इनका से कोनो बात विचार नहीं लेबे सकली। एहि जैसे हम सब अपन तोरा तर के झंझट हटाबै छी। चल अगाडि भाग बढ़। भाग, ना तो फोड़ देबो कैमरा तैमरा लैत रहिया। चल चल चल, या या। नमस्कार। हाँ अपने कलाकार छियै? अहीं के कर रहल छी, अहाँ कलाकार छी ना? हाँ कलाकार छी। एकर मतलब कथी? एना माइक केला हमरा नाक में घुसाबै छी? नाक में नहीं, अहाँ के लुकअप से हम बुझ गेली जे अहाँ पक्का कलाकार छियै। एकर की मतलब? जब एते बड़का कॉमेडियन, देखियौ दर्शक बिंद, हम बहुत बड़का मिथिलांचल के बहुत बड़का कॉमेडियन जेकर नाम छै अजय असगरवा, उनका साथे हम सब जुड़ चुकल छी। चलू आब अहूँ सब जुड़ू, कुछ चहल पहल पूछ लै छियै कि अहाँ एते बड़का कलाकार छी फिर भी लार पूरा उठा रहल छी? यौ कैला बात बात पर हमरा सिक्का पर चढ़ाबै छी? की अहाँ एते बड़का कलाकार भऽ के ई काज कर रहल छी? एकर भीतर के बात? यो भीतर के बात की है? भीतर के बात ये है कि मिथिला में कलाकारी करके पेट चले वाला नहीं है। खेत चलता है? खेत तो साफे बैठ जाता है। कहलू जब एते बड़का सुपर डुपर स्टार छियै, मिथिलांचल के शान छियै, मिथिलांचल के गर्व छियै, फिर भी एहन हालात किया? आ सुनो, ई बॉलीवुड हॉलीवुड आ ई कॉलीवुड ना है, ई मॉलीवुड है। बुझली कि ना? ये में ई करहीटा पड़तै, पोर घिचीटा पड़तै आ खेत के काम करहीटा पड़तै। तऽ की एहि के नेता सब अखन चुनाव सेहो यौ नेता सबके बात जे कहै छी तऽ हमरा पूरे मिरचाइ जकाँ लगैया। फोकस कर न, फोकस करते तऽ छियै। बुझली कि ना? कहली एते बजट आ रहल छै कलाकार के लागी, तो बजट पर बजट पास करी ही सरकार, फिर भी अहाँ सबके पास बजट आ रहल है कि नहीं आ रहल है? यौ कौन सरकार बजट पास करी है या कतऽ जाही बजट से स्वयं सरकारे बुझी छै आ कि नेते बुझी छै, कोनो कलाकार नहीं बुझी छै। आ अखन चुनाव के जोर तोर से नेपाल में चहल पहल है, तऽ की अहाँ के विचार में कोन नेता जीतते? यौ हमरा विचार में कोनो नेता नहीं जीतते। नहीं? नहीं, किया जीते नेता? सब नेता ये नहीं अभी है। हम अहाँ के ई कह देब, कलिकर्ता क्षेत्र में अहाँ के ई कह देब, अहाँ के गांव में विकास कर देब। फोकस के छी मुंह पर करे लगी, आइ के बात हम लेबे न करू कैमरा में, बुझले कि? फोकस तऽ करै छियै। चुप, जबान चलेबे। चलू आब कहू। आ कनिका ये मोर घुसकाउ ना यार तेरी के मुंह में ढुका देब कनी सिस्टम से, पागल कहाँ के नसीब। अहाँ लिए कहू। कतऽ से शुरू करू? जतऽ से मन है सरकार एला से शुरू करू। सरकार लगन से एहि बात के अहाँ जे सरकार सरकार आ नेता नेता के जे बात करै छी तऽ कोनो एहन नेता नहि है जे हमरा सन सन कलाकार के बारे में सोची छै। हम- जो सोची छै तऽ खाली पॉलिटिकल कलाकार के बारे में सोची छै। हम रास्ता में अबै छलियै, हम ठेस लाके गिर गेलियै। किया एहि जे नेता सब नीक नहीं है, विकास नहीं कर रहल है? यो विकास करती तऽ यहाँ के ठोकरे लागी तऽ गिरबे करती। देखियौ दर्शक बहन, आइ नेता भेला के बाद भी एहि गांव में विकास नहीं भेल छै, जेकि मिथिलांचल में बहुत बहुत सुपर डुपर ई कलाकार छै, तै भी विकास नहीं, इनका किछो नहीं भेट रहल है। आइ पर अहाँ सब की राय विचार कर छै? चलू आरो पूछै छी, कहू। भेट रहल है। हाँ। हमरा सन सन कलाकार के ना, कोनो एहन कलाकार के ना भेटी छै वही व्यक्ति के जे कलाकारी से बहुत दूर छै। वही उ व्यक्ति पोस्ट पे बैठते, उ व्यक्ति बजट लेते, उ व्यक्ति अपना जेबी में बजट के पैसा धरती कलाकार के नाम पर, मुदा कलाकार के किछु नहीं मिलते। तऽ अहाँ आब कोन पार्टी के वोट दिया चाहबै? यो हम कोनो पार्टी के नहीं वोट देबै। आ हम कह चाहे छी अहाँ के माध्यम से हाँ, कहू। वही जनता सबके जे जनता सब नेता के मीठ मीठ बोली बोली में फंस के आ नेता के वोट देखी आ जितबी है आ ओकरा कुर्सी पर बैठबी छै। हम कहै छी अहाँ के माध्यम से, एहि कैमरा के माध्यम से जो यहाँ चलाबै तब चलाबै की ना? अहाँ जतऽ तक ले सुनाबऽ चाहबै ओतऽ तक ले सुनतै, न्यूज रुकतै नहीं। तो हम ये कह चाहबै अहाँ के माध्यम से कि एहि बेर वही नेता के वोट दू, वही व्यक्ति के वोट दू जे नीक रहे, नीक से देश चलावे, नीक से विकास करे, नीक से हमरा सन सन कलाकार के देखे, नीक से सब आदमी के देखे, हॉस्पिटल बनावे, स्कूल बनावे, रोड बनावे, पानी के सुविधा दे, सब चीज के सुविधा दे, वही व्यक्ति के वोट दिया। देखियो दर्शक बिन, ई एकटा कलाकार छै और रोड स्कूल तिस्कूल के बहुत पीड़ित आदमी छै। अरे पीड़ित आदमी के हम अपने छी 3 क्लास पास। देखियो एते बड़का कलाकार छै फिर भी 3 क्लास पास छै, एना चले के चाही, सरकार के बुझे के चाही जे सब तरह के सुविधा दिया के चाही, है कि नहीं? सुनल जा, हम पढ़े के बड़ मन रहे, हमरा स्कूल में 3 से बेसी, हमरा गांव में 3 क्लास से बेसी स्कूल न है। देखियो अखनो 3 से ज्यादा स्कूल क्लास नहीं अभी छै। 2 क्लास बढ़ गेलै 5 क्लास। देखियो अखनो तक ला प्राइवेट स्कूल चल रहल है, माध्यमिक स्कूल कहिया बनतै? तो और कुछ कहा चाहबै अहाँ? हम ये कहा चाहबै जब हम 5 क्लास पास छी तो हम पुआर न घिचबै, खेत में काम न करबै तो रोजी रोटी चलती केना? वही नेता के बदौलत, यो नेता के बदौलत नहीं चलते। अपने जे कहे के जे स्वयं ओहि में मुड़ी घु धक कह दियो। दूर भाग, दूर भाग बदतमीज का के। चलू दर्शक बिन, बहुत निक लागल अहूँ बात विचार सुनली होय त असगरवा जी आ के। सुनल जा, आ एगो कष्ट है। की कष्ट है? कष्ट ये है कि अभी तक ला हमरा जे है से दाढ़ी पाकल होए वाला जा रहल है, अब दाढ़ी पाकत केस झड़त, अभी तक ला हमरा कोनो बियाह तियाह के कोनो खबर नहीं है। अखन तक लोग कुमारे छियै? कुमारे छियै। की लड़की पसंद नहीं पड़े कि लड़की अहाँ के छाँटि नहीं, देबै? लड़की तो बहुते पसंद पड़े, यहाँ सन सन लड़की तो औरो पसंद पड़े। देखियौ दर्शक बिन, ई बेचारा एते पीड़ित छै जे शादी ब्याह कुछ नहीं भेल छै, बेचारा के घरवाली नहीं भेट रहल है, किया कलाकार छै ओहि दुआरे। चलू नमस्कार, और अगाड़ी हम बातचीत कर छी, धन्यवाद। आ, दा, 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 कहलियै हमरो आइ में राखि लेब। कैमरा ऑफ कर न पागल, कैमरा सब ऑफ। कहलियै आ, जी। अहाँ के कॉमेडी तऽ बड़ देखै छी हमसब। अहूँ बड़ सुंदर बजै छियै। नहीं नहीं, कनी कहलियै सच में एहि जे के नेता कुछ नहीं करी छै। यो नेता के जे बारे में जे कहब तो सच में कहै छी, अइया के एको गो नेता कोनो विकास न करै छै। तऽ करै छी के कर? हाँ, करै छी वही व्यक्ति के जे चमचागिरी करै छै, जे नेता के अगाड़ी पिछाड़ी करी है, जे झूठ बोली है, जे बेईमानी करी है, वही व्यक्ति के विकास होइ छै। अच्छा ठीक है, नहीं कोनो बात। हम सब अहाँ के कैमरा में पूरा फेस केचअप कऽ लेले छी। अहाँ के बात बहुत अगाड़ी तक लग जतै और मीडिया के तरह से बहुत फैलते, बुझली कि ना? सुनू ना, आ भऽ सके तऽ हमरो लागी जगाड़ के। ठीक है, नहीं कोनो बात, हम सब दू तीन टा के पूछबै। फटलो पुरान कनिया चलते। अच्छा अच्छा, ठीक है, धन्यवाद। आ धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। आ वो नाउ बड़ सुंदर लगे। अच्छा अच्छा, धन्यवाद। सुन ना। कैमरो वाली बहुते बढ़िया लगे ये, मेरे कते बढ़िया बजत रहल ये। हमरा किस्मत में तो ये है।